पाहुन, एते जल्दी अहाँ जाइ छियै यौ? आँय देखी तऽ। की करबै, बकरी बियाय वाला एखन बाबू के फोन आयल छलै, कहलकै कि जेना होतै तेना बौआ, नहि तऽ हमरा तऽ बच्चा जे होतै तऽ खुलि के बिरार चढ़ि जेतै। हमरा तऽ दोसर लगल कि बहिन के होनहारी हा, ताहि दुआरे हम जल्दी आइये में जा चोरा रहल छी। पटेल दीदी। हाँ ये। आइये पाहुन मिठाई ले कहले तऽ अपने अपने खा लेलियै। हमरा कहाँ से मिठाई खिएते? आब खिएते अपन कनिया के कि हमरा खिएते? दाई कहली देखी साड़ी सब, साड़ी सब देख लिया। आइयो अहाँके जीजाजी। जे साड़ी नीक लगे है से साड़ी कहू। बियाह में से हाथ साड़ी गोर लऽ हमही लेब। रंगने रही नहीं अहाँके, तोरा सबके याद है कि ना? हम बाबूजी दैये सब रहल याद छी। है, सब याद है। देखियौ कोन साड़ी लेबै अहाँ। जल्दी जल्दी करू ना, जल्दी जल्दी करू अहीं ना। दुनू दऽ दिअ, ओ दुनू। हाँ अच्छा, कोई बात नहीं। हाँ ये बड़ा सुंदर साड़ी है ये चलो नीक है ना पटेल, यार? बड़ा नीक साड़ी है का। अरे कथी में आहे माहे ऐसा में लग गेलै बाप धनश्री रे दाई के बाप। दे पर बड़ा नीक लगते। जा यौ बदबा जीजाजी। लागे वाला छै, फेर बदबा लागि जेतै तऽ फेर जा नहीं। दाई हाथ पर रंग दियौ ना। बदबा लागि जेतै। छियै। आइयो पाहुन, कन्या अभी नहीं जैती तऽ नहीं बौआ है। कहाँ गेलै? अभी देखै छियै सावन के मेला लागे वाला छै। बुझा ओना आ कऽ के सब कोइ कहलियै चलती ओकरा। मेला देखै ओ ला। कुर्ता पैजामा लऽ के आही जल्दी से। हमहूँ आगे कल नहीं कुर्ता पजामा मिलते, शर्ट पहन के कपड़ा डाल लेते हैं। उएह ना तऽ कहाँ आबि गेलै? गेलियै, आबि गेलियै। एलै? आबि गेलियै हम। कहाँ छै बाबू? लऽ के एली पाहुन ले हाँ कपड़ा? लेमहा लेलियै है। कथी? कुर्ती आ पैजामा लेलियै हन। ओ अच्छा, बड़ा सुंदर है। हाँ। पाहुन देखियो पसंद। देखियो पाहुन अपने। पसंद करियो। बढ़िया है, बड़ चिकन। बढ़िया है। सासुर के विदाई है, विदाई याद रखो। आ लिया, कार्टून लगा लिया, कार्टून लगा लिया। आइये चलो बाबू। पटेल। एना करू ना, पहिरे लिया, पहिरे लिया, घर में चल, घर में चल। हाँ नहीं नहीं, अभी बाबू। नहीं पहनबै देखा। तऽ गर्मी है, कते परेशान। एहिमे एहि पन्नी में जे है काजू, किशमिश, छोहरा आ सोपारी सब जे है सरौता से कटवा के रखने छियै। कटवा देली ना? हाँ हाँ हाँ। दा। बुझा बुझा, जल्दी जल्दी के चक्कर में हम तऽ एगो गमछा बना, गमछा। यौ पाहुन, पीला लाउ गमछा लाउ ना, पाउडर हमर लगा वाला। दै छी अहाँके बहिन। देखत देखत हमर भैया कते गोर होकर ससुरार चलैया, अहाँ कहबै कि हमर साली सरोजनी कते अच्छा से सजा देलक। कनी कनी बढ़िया से, बढ़िया से सजा। चाचा जी, हम खूब बढ़िया से सजा देबै। कहलिए कि पूरी खीर बनाबिया, खजुरिया बना देलिए धाई धाई कऽ। खजुरिया बना? हाँ, खजुरिया बना देलिए। दियौ दियौ। वएह खजुरिया है, कनी नमकीन छानि देलिए यऽ। छोड़ू ने, नहि पूरी भेलै तऽ खजुरिया आ नमकीन है ना? हाँ, भऽ गेलै। बस भऽ गेल। अच्छा, ठीक भऽ छै। गेल। बहुते। जियाजी, आइ नहि जायब, चलू फिल्म देख के अबै छी। सरोजनी घर पर सब पर के नहि तनको अथी है के जे कनिका घुमा फिरा ला। दाइ अरे सरोजनी सब तऽ छेबे छियै ना सब दिन के लिए, फेर आबिते जाबिते रहबै ना। हाँ हाँ पाहुन। बाजी। एक एक विदागरी जल्दी करू, जल्दी करू। अच्छा ला। बाबूजी गोसाई के होतै, ई सब राखि दियौ, सामान सब सब बान्हि दियौ एकटा अथी में। रे बौआ, मन से जाय रे निमन की से करे लगला तू? कतऽ चलि गेलै? ला, सब डांटाइ छियै। रे सामान उठा ना। सब डांटाइ छियै, धोरै छियै। पाहुन आबे तल विदा भऽ गेलखुन, जल्दी आ, जल्दी आ। धोती छुइटे गेल छलै हौ, धोती छुइटे गेल छलै। बुझा रंगल धोती ओने टा रखले रहि गेलै। उएह ने, ई तऽ हमर मौगी के ध्याने नहि रहै है का। चल, ओना कऽ के रंगलियै हम अपने से आँय। लाउ लाउ जल्दी जा। देखियौ खजुरिया दबा जेतै। कनिया। हाँ। इहो सबके धऽ दियौ ना, कथी मे देबै? साड़ी अटाइ छियै, हम धऽ देलियै। धऽ देलियै? हाँ। आउ, चल। लेट भऽ रहल है, कना आबे जाय जाउ बाबूजी। हाँ। एम्हर एम्हर कहलहुँ, नदिया धरू धरू, गोर लगाइए, राखू। ठीक है बाबूजी। नीके रहू, नीके रहू, जा जा। दाइ, नहि कान, नहि कान, नहि कान। अरे कोनो दोसर ठाम जाइ छै? तू अपन सासुरे जाइ छै। देख देख। आब आयल जायल करिहा तू, जा, नहि कान, नीके रह, नीके रह। शुभ घड़ी में नहीं ने। नीके से रहिह। एनाहिते अबैत जाइत रहब, मन लागल रहत। पाहुन, एक गिलास पानि पी लिअ। खुशी दाइ, देखै छियै हमसब केना रहै छै? तेनाहिते सब बेटी के धर्म होइ छै अपना ससुराल रहै के। जाउ, निमन सन के रह हम। दाइ। पानि पिया। नहि कानू, काना पर ठोट सुखायत, नहि कानू। जा जा। बाबूजी, किया कनै छथिन ई? देख तऽ बाबूजी, बेटी छै पराया धन, आ निकल ओकरा सासुर जाय। केना रहबै हम सासुर में? ना बाबू, के। लेट हो जाई तो। मन खराब होते कते गर्मी है। दीदी छुआ बीमार माथा दुखाए लगतै। बिदागरी होय तें दुआरे बियोग छूटि रहलै है। भैया हम के दाई गे दाई। हमरा बेटी के माथा पर कन बन फूल तेल दऽ दियौ, बन फूल तेल दऽ दियौ। सही बात जानी पड़ती है, कनी गरम भऽ गेल हेतै हमरा बेटी के माथा। उठू ना, चलू ना। जा जा जा, हटू हटू, तेल चू जेतै, हटू। दाई कनी माथा दुखा देखो त, माथा दुखेते ओते नहि कानू ना, नहि कानू ओते। बनफूल तेल धऽ देलियै ओना। कहै छै ने घर से घर जाब हकैर कऽ मरि जायब। आँय नहि ओते कानू खीजू। नहि कानू, नहि कानू। भऽ गेलै, भऽ गेलै। नहीं हमरा मन लगते है। अरे चलो ना, हम है ना, मन लगेगा, चलो भौजी गोर लगै छी। पाहुन हाँ कहली सरोजी तो ओते धनिक मनिक नहीं है, लेकिन 1500 रुपया है। अच्छा ठीक। आशीर्वाद के तौर पे देली। हाँ ठीक छै भौजी। ए, हमरा साथी दऽ दिअ ने, हमरा लगमे नहि है पाइ। नमहान इलिया एहिमे खजुरिया है। हाँ, ये अहाँ के भैया विदाई गोर लगै भेल। खुशी रहू, खुशी दाइ रहू। पकड़। हाँ, एक वो खजुरिया के झोला हाथे रे पकड़ लो, कतौ गिरे ना चुरा दे। आराम से गाड़ी पर रख। चल, अहाँ सब पता जेबै कलम। चल ना, चौक पर पहुंचा दै छी। अच्छा, चल। नहीं छोड़ दे, पाहुन के दऽ दियौ ना। आइ आँय हाथ में केना लऽ कऽ गीत आर जेथिन। उठाउ ना, विदागरी करै छियै तऽ। बुझ रे जटना से राम सीता दाई के है पोसाली, राम सीता दाई के है पोसाली, से हो राम गुनंदन ले जा, से हो राम गुनंदन। जाओ वहाँ छोड़ के दऽ गैया। बुझ हमरा आरके कते नीक लगै छै जब दाइ छलै, पाहुन छलै तऽ, लेकिन चलि गेलै यऽ, करेजा फटि रहल यऽ। तहने बाबूजी के करेजा फटि। चौरा पटियाली बेटी छलैया ने, ये किम्हरो से आबै छलै तऽ बाबू बाबू कऽ कऽ दौड़ै छलैया। बाबूजी नहि कानू, नहि कानू, नहि कानू। सबके बेटी एक ने एक दिन सासुर जेबे करै छै। बाबूजी नहि कानू, नहि कानू, नहि कानू, नहि कानू। छाती पर पत्थर रखो, बेटी पराया धन होइ छै। हम अपन बाप माय के घर तऽ छोड़ के आयल छी कि नहि आयल छी? रहै छी कि नहि हिनका घर में? करेजा नहि बनाइत होतै, बेटी चलि गेलै। नहि कानू, नहि कानू, नहि कानू बाबूजी।